कथी कर बुझाओ रे कथी आय कही के दिन भर सुतल छलै बड़ देह हाथ दुखाय। हाँ तऽ हमरो सबके ओना टाइम पास नहि होइत रहै है तऽ ओ अंगरे लिपा अंगरे लिपा ओहि कात से ओहि कात ओहि कात से ओहि कात आ मरद के कामे कथी रहि गेलै अपने एते रौद ने कतऽ जेतै जनबन में कमाइ लए आ मरद काम बहरा काम करना बुझलियै? हाँ हमहूँ सेहे करै छी काम काज बहरा खत्म भऽ गेल तऽ घर में तऽ मौगी मेहनत तऽ करते हैं एगो गाय छी रखने गाय के सानी पानी कुटी काटऽ के मौगी के जिम्मा तोहरे बा हम मात्रे खोलली भोर साँझ बस भऽ गेल दूहा बेर में अपन एक बाजी ओ दूहलक एक बाजी हम ओहो तो बेसी कऽ दै छी बेसी कऽ दै छी अरे बा अच्छा आब ओहो नहि होती ये हैं ओहि लए बैठल कथी करै छी चलू ने कनी खेरही तोड़ि के अबै छी कमाइए खेरही तोड़ि कहियो अबै छै कोन मुँहसँ बजले गै लेबर चटिया के बेटिए हमरा खेरही तोरा कहै छै मरद छी कि मौगी छी हम तऽ मरद छी तऽ यहाँ खाइ नहि छियै मौगी मात्रे खाइ है पागल कहीं के दिमाग नहीं है देख मरद भऽ के खेरही तोरा जेबै नहीं, जो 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 तोड़ि ली बुझि गेलै लडुआ हैं? तोरो घर में कते इज्जत हो ना से बुझि गेली हम देखली ने बेइज्जती करा देले ने बेइज्जती बेइज्जती करा देला ना हाँ, मौगी छै कि मौगी के झड़ केना बजै छियै केना चढ़ा देलियै छै तो इज्जत डाउन करैले आँय मर्दवा के शान आ रौब तो नहीं बुझै छी झट पकड़ के पट्टा ने सुरे गेली बेटकौ की बेटी त की नहीं चुप्पे चापे जो खेरही तोड़ के मर्द के काम में यार हबै या धुआं छो करी ओ खेरही तोड़ला दोसरो के बात कर नहीं खैला नहीं हो गया कोरी बा मारा बेट कोटी के बेटी एखन हम कुटी कुटी काटि देबा हम तोरा मरद के तो इज्जत नहीं करबी हे बेट कुटी के बेटी मौगी कथी मेहरा फेकल है मन मेहरा छा कैला एना बजै घर वाली ना चढ़ के बजता है हाँ गए तो चढ़ के बजै छै गए यही गमाई तो गए चढ़ के बजै छै तो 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 चढ़ के बजै छै दिमाग नहीं है मरद छियै मरद के मोछ होइए तकरा तू इज्जत करै छी अरे कोरही बा तोरा मोछ कहाँ जे मोछ तऽ वएह बेजती करै छै ताहि पता कटा लेने छी मुड़बा लेने छी हाँ जहिया से इज्जत करऽ लगबै तहिया से मोछ राखऽ लगबी किरल किरल मोछ हमरो लोग गौआ देखती बुझले तोरा इज्जत करियो नहीं जोना कुत्ता जका बोई है भर गांव टंडेली मार है my God, तो हमरा एते बेजती खा जब रात पहिले होबा दही साँझ पड़ते जखने जते घरे तऽ चीर के एकबार सुखा ले धऽ देबै ए, तोर ई पावर मर्दवा देख के लेलियौ। चिन्हलकैया तोर पावर देख लेलियो झूठे मूठे के डेराबी छी पावर न तोरा में है पावर नहीं है पावर नहीं है देखियो ए, केहन बुझे सुन हाँ, एना नहीं मार सकै छी कैला कैला हंसी मजाक कर मुंह से बोल एना नहीं मार चोट लागि गेल चोट नहीं लगे तऽ मरद छै तऽ मरद के चोट तो कहै छै मुँह के जकाँ मारै छै देखा ना मैंने तऽ बुझ बुझ गेली मर्द छै लेकिन घर वाली के अपना पैर के नीचा में राख बुझले ना मुंह उठा के बोल नहीं सके ऊ ओ कथी भऽ गेलै अखन तो छलह ने ताहि दुआरे ओकरा भेलै जे अखन हम चारि गो बात कहि दियै लेकिन ई अकेले में तऽ चुई शब्द ने मुइल बिलारि जकाँ रहैए बैठल बस टुकुर टुकुर तक एहने रह तोरा देश आदमी की मंग में रह ना लेकिन वास्तव में तू मर्द छी धर के रखने रोबै के एकर भौजी तऽ अतक खेरी तोड़े है अंता तऽ बुझाइ अकेले हेतै घरे एकर भैया तऽ कखन तो घरे रहबे नहि करे आइ मौका मिललै जाइ छी अभी ते पेट कमै छी रे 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 ए टोला में केला बोली छी तोरा अरे बोलिए नहीं था तोर बाप के टोला लगाल हौ सारे के थप्पड़ देबो कि नहीं टोला में आयल छी तू के जा हम आबू आ नहीं आबू तो ऐसे कौन मतलब तू हमर टोला में नहीं आई छी बोले ला तोरा टोला में त नहीं जाइ छु लेकिन तोरा सन सन उचक्का हमरा टोला में कुछ न कुछ त हमरा गड़बड़ बुझायो कथी कथी कर बुझाओ रे कथी आय कही के दिमाग में तोरा हैं ओइ टोला से अभी छै टोला में झगड़ा करा ते झगड़ा के हम थोड़ा आयल छलियै सारी तोरा घुमै लए बाप- आयल छलियै तोरा बाप के टोला हो केला छे रे सारे मिलाए ए ए एनी शांत होके बात करता बेसी जे बजले ना एके थप्पड़ में 32 निकाल देबो हम बुझले ना सीधे बुट्टी घरी बुट्टी करै छै देख लेबो ता दुनू के देख लेबो बुट्टी बुट्टी सीधे कह देबो एहि टोला में एला त रे तो बटा के छोरा एते बार देख दो कते रो रे हाथी हमरा त किछु ने किछु गड़बड़ बुझाव ई सारी टोला में केला अभी उचकार अब की जाने गेल केला अभी है बुझाय कुछ न कुछ गड़बड़ हो गड़बड़ है हाँ। अच्छा छोड़ दे आइ जाय दे री हाँ दोसर दिन जे पकड़ते ना रंगे हाथे तो ये सार के सन कुट्टा उड़ा देबे तू ध्यान देते ना हमहू ध्यान दै छी जाहि दिन पकड़े ले बूटी एबे ओकरा नीक पकड़ा तो खाली हम तो एक कल फोन कर दी अच्छा ठीक है ले जो बस तू आ साफ धिया तो झगड़ा कर लग छै ओकरा उ मारे के लिए अभी मर्डर कर दीदी मर्डर सीधा हे अते फोन करी अहाँ के केना उठबै छी फोन मोबाइल घर में रखल है यहाँ केना चलेलियै यौ केना चलि एलियै अभी ते अहाँ के टोला में झगड़ा भेलै उ सार मुखियाबा नहीं या तेकरा जरिए के माय गे अहाँ के झगड़ा भेल हाँ बाबू भौजी सब जे जानि जेतै तऽ अहाँ के ए अहाँ के भौजी तो ओहन खेरही तोड़ैया खेत में भैया ही अंगने में अंगने में या हाँ देख हम उ बात सब नहीं कत बुझै छियै आज तोरा से हमरा इम्पोर्टेंट बात करै के है ई टोला में कत बात करबै तोरा घरे जाके बात करबू घर में भैया ही बैसल उ सब चिंता नहीं करू हाँ हम केना तोके आइडिया लगा के अहाँ भैया के बाहर पठबै छी तकर बाद में गप करबी ने हे भगवान हमरा डर लगे अहाँ के देख नहीं लय ई अहाँ के भैया के उ छोड़ू ना बात हम कहै छी केना तोके पठा देबै ने हम अबै छी अहाँके भैया के पठा के तै रुकू करीब 9 टके है ने भैया देखते तऽ थोड़े देती एकर ते फल कदो लगा दै हे कोदारि पारा लए जाइ छै मर्दवा सबके इएह काम इएह काम होइ है हकम जाइ छै ते मटके हथौड़ी उठैलासँ एकरा बढ़िआँसँ पिजाइए कऽ छोड़बै नहि जे पिजेबै तऽ लोक कथी कहतै जे लटुआके सामाने नहि रहै बढ़िआँ हौ लड़ुआ भैया की बात है हौ तू यहाँ बैठल छ तोरा खेत में 4-5 गो मौगी बैठ के खेरी तोरे हा कहते या गए 4-5 गो हाँ जहा ना जल्दी एक खीर जन्मल के 5 गो जन कला लगल कहिया अपना देह में घून लागल है अब तोहर घर वाले तोरा पता चलता ना कि हमरा चलता है ठीक है ठीक है एकरा हमरे छोड़ बाप से ने भेंट कर लेते फेर की नहीं आप तो एले ना मौका भेंट करे के बात करे के अब जाइ छी कहा था मरद के एते बड़का अपमान हमर बात के भेलू नहीं ये खियल ही भैया कटी के बेटी ई 10 दिना घास रा जैते रहते रहते खेरही तोड़ि लेते एकर भऽ जैते 5 गो जन जे लगेतै तऽ ससारि दै छियै आइ मर्दगानी देखा दै छियै केहन मरद छियै हम से करू जल्दी सानी रातो या अन्हारो भेल जाइए गए हे हे अगर सुन गए मोरी का बेटी देखता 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 भोज का लाज नहीं निर्लज्जा लाज नहीं बेट कोठी के बेटी तोरा सबके ओना केना बजै छी ओना बजै छी तऽ ओना बजै छी आँय चुड़ैल के जन्म चुड़ैल गतर जन लगा के तो खेरी तोड़बै छै गाय रे कोढ़ीबा या धिया पर अथी को तोड़वाबै छियै अधिया पर हाँ तऽ कथी कोढ़ीबा कते कस के मारि देलकै मिर्गी वाला हाँ, तऽ हम के जान गेलियै यहाँ सब 3 खूटी अधिया पर। ओना मारलियै या ओकर घर वाला जे जाना तऽ यहाँ के तऽ 2 टुकड़ी तऽ कऽ दे तऽ हमरा नहि चिन्है है कोई हमरो पिट्ठी तोड़ देलक बड़ी जोर से तोरा यदि ओना कैला तोड़ तोड़बाक छलै स्थिर से तोड़िते ना अपने एते एते तोड़ि लेते ना तऽ कोढ़ीबा तू आबै छै हम खेत ने मरू आँय टाटी वाला के आंख में मोतिया बिन छाड़ देने देख कनी कोनो काम करो खबर छोड़ दियौ गलती भऽ गेल। अरे कोढ़ीबा टाटी वाला के कहाँ तोरा के कहलकौ खेत ने लुटी होय है आँय गए हमरा हे यत्री टा के बम बिलार छलै लडुआ भैया कथी सुना सुना बाप रे बाप बड़का लाहे भगला चलो चलो घरे चलो कथी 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 भऽ गए गेलै नहीं नहीं तो पठरू नहीं है हाँ। से अंसा घरे हा तुम बतिया या घरे चलो चलो बाप रे बाप गए भैया के चल चल दौड़ा दौड़ा हमहूँ अहाँ से बहुते प्यार करै छी तऽ अखन एज कमे है ना एज पुरि जेतै ने तब अहाँ से शादी कर लेबै कहिया बुढ़ारी में जाके शादी करबै अखने बूढ़ भऽ जेबै अहाँ तऽ गुलबुंटू छी हमर। ई हमरा गाँव के नेंगरा छै ने तेकर शादी भऽ गेलै आ बच्चो होय वाला है आ कहै छी एज कम है चल या देख छोड़ गए एकरा से नहि ने मतलब करै छै आँय तो हमरा बजै छै कहिया ने बजै छै कहिया ने तो आँय उठ उठ बौना उठ गानी वाला कहि के तोरे झगड़ा लगल खेर ही टूटे है केकरा से बतिया आइ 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 घर में से ओहि दुआरे यहाँ बाहर नहि निकलै छियै आइ आइ पंठा दौड़े घुमला पढ़िबा दौड़े ओइ दिन हम देखलियै उ चक्का के जे होइया त हमरा जरे मारि केलकै ए, एना कर पंचायती बैठा आ एकरा मुंटा टांग के ल जेबै आ रस्सी बना के पीपर गाछ में लटका दे। ओतरी तऽ हमर उझला जेतै। आब ओ तऽ बुझलो नहि तऽ चढ़वा। भाइ गेलै, भाइ गेलै। कोरही में भागि गेलै। भाइ गेलै, आइ बचि गेलै। आ या मरद के जे लात लगतै ने तऽ हैग हैग भरि। हमहूँ देलियै नीक। हाँ, तोरा जकाँ मरद हम बहुते देखने छियै। चुपचाप मरद छै तऽ अपना बहिन के बियाह करा दही। आ ई केहन भऽ गेलौ? हमरा सबके भैया भैया कहैत रहै छै, घर में एहन करै छै, काम करै छै, हैं? अइगा, तोरा 5 हाथ के आदमी लड़का पसीन हो कि बेल बाटा हो पसीन? कहना तो एगो कुम्हर है, कुम्हर से बियाह करा दै छियै। धुआं छी कहीं के कोनो जोग रखनी छै तो। उ टुनकी वाला तऽ रहै ढेपा जकाँ गुरकैत फिरै। अब वो करबा तऽ वो करबा तऽ तोरा के तोरा कथी जब हमरा? बुझलही आज हमर बहिन घर में है तऽ लऽ के तहु खेरी में जेतै, कथी बजता? तोरा आँय? मर की धऽ लेने हँ? दोसरो ठाम जेबै बतिया, घर में नहि रह सकै छी। देख ले, 10 गोटा के देखने घर वाला के इज्जत कर, बुझलही? हम एहन ओहन मर्दबा नहि छौ, चीर के सुखाय ला धऽ देबू। केहन मर्दबा हाँ, छै से छोड़बौ हम ने, जानै चीर छी। देबौ। मोगिया हवा। चिर चुप, देबो। चुप, चुप, हल्ला नहि करू। गई।